सबटा दुआरो बथना पर काम छै ओहिना बुझली ना। अरे बा हे भाई ये है के ये ले बना बना जल्दी ये ले देखी ना बता सुप्रीम की कोर्ट देखी हमें ले आओ। हां यो ठीक से लड़ियो ना। अरे बा कना के लड़बे आना आना घुमबै के एन्ना हे भाई ये ले दाना जगह छै के ये ले त ये ले त कथि कहलिए हमें ले त हैं एले त बड़का अफसर आ गेलै की छोड़ देना छी धुआं लगल हाथ हाँ। खा लेलक हमरा। खेत गेलिए हमे हां बकरी पठरू आई जाड़ में मरे छै कनी घास खातिर गेलिए हम घास लाब के। यो नीक के जक लड़ियो ना यो काले ना जहां बनैले रहिए से गया खेबो निकल के दाना बुझलिए। आब कना पूरा जड़ जाय छै नहीं लड़ै छै ठीक से त अंदर में पूरा नीचा में बैठ जाय छै। हां ये ले ये ले त कथि भ गेलै ये ले हां हां कहलियो ना पर ये ले खेत से ये ले कहलिए मैं खेसेला। अरे दुनूटा हमरा खेल सिखबै छी। अरे जे जे ई कहै छौ ई लोल वाली कोट पीन लेना छौ से तू करै छी। कोट वाली कहै जाने एकरे बेटा के कमाई है के कमाई कोट पहिर ले छिए माय बाप के घर से दे मिलल है हमरा बाप के कमाई के पहिर ले छिए। तू बैठल छी कोट पीन लेना छी कुल्हाल हमरा कहै छी तरे तू भनसिया छी मौगिया छी रे तो आ चल जा छी वहां सब काम हमरे से करबैत रही जोरे मौगिया मौगिया कमा भए गेलै। ई कोट वाली छ ना के मैं हे कोट वाली कहबो नहीं करब खरीद के देले छी कहियो कथि देखी तोरा टेरै छौ नहीं रे टेरै छिए चुपचाप खाना बनाओ बुझली तोरा ना। बाप के नौकर छौ नौरी में का नौकर रहे चाहे न रहे बाप के मन नहीं खाई आबै छै ई खाई आबै छै। अने त मौगिया अने त मौगी से करै छी गे रुक लागे त मारिया गे काट देबो हसुआ ले के सब टबक अंगना में काट त चाहे बुझली मैं ना? तब खाते त बनाबी के होते हमहु नहीं बने हमहु छोड़ कोट छी पीन लेना छै कुल्हाला बैठल छै आ तू याना याना ओकरा घाटै छी चौरी में एक मोटा चल देखिए हमरा गहूं में कते बकरी छले अखनी त बकरी चौरी कहां गेबे कलिए त एगो आदमी बन में करते एगो आदमी घर में नहीं करते सबटा बने में चले त घर में के करते ई मौगी छै छै ई मौगी छै कहतो तोहर हम नौकर हम नौरिन छी अहाँ के जम क के देब खाइ ले त नौरिन नै छियै ठीक है कहै तू ओकरा कहै त। हां अरे ओकरा कहै ना के ओकर नौरी छी तू हम नै के मौगी छी ई त मौगी सब के काम छै ना उज्जर घर का नौरी हम नौरी छी तोहर बेटा देब बना के बढ़िया से खाइ ला हम तोरा के नौकरनी छ नौकरनी कुछ रहू लेकिन खाइ छी त करबे चौरी में करबै घर में एतै अबै हां करुआ चाहे नहीं करू से हमरा नहीं मतलब। ए ठीक है कहै छी करला नहीं करू बैठले रहू काल से ठोट पका हाथ दबो दई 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 निकालबो ई कोट काटबो हमारी ले के मारने की एनी ला हमहु नहीं छोड़ब से कहि देली देखी त हमरा माय बेटा के देखला तरकारी पकल को भात पकल को हमरे तोरा कल को गाय के ई दाना तोरा कल को ऋण है ला हां पाली लगल छै ना सब कुछ हमरे से करबै सब खबो नहीं करेला अगे आओ बा हमरा बाप के बियाह के मार अगे तोरा तोरा रहे पर हमरा मारते गया मार न की कोनी सारे मौका कुलाल की करै आबै छी कहिए त आबे लगी हे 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 देखी आओ बा छोड़ नहीं या ना छका नहीं छका दी तोरा दुनू माय बेटा के फेर हमर नाम नहीं या कुल्हाल हां हमरा सब कुछ करबत रहे जो हे जा जा बोल आओ मांगो भाग आगे ई दिना धर के देखो आगे आगे मैं वो बड़ी खातूर नहीं चल अपना चल या बकरी जाय चला ना नहीं देखी भाग भाग भाग। अरे हमरा मन के देखली काट देबो हसुआ लगा के या त देख लेबो तोरा भाग धर के धर के तो भाग या पहले अगे हसुआ में धार छो गया धार टूट गेल कोना काटबी के बड़ी खीन से काटबो ठीक ठीक। अरे अंगना के खेला हमे लाबै छै एकटा लोक के हम देखबै छै पहिने एतै ई के खेलकै ई बिस्कुट सिया के खेलकै हम ना खेलिए हम खेलिए हां के खेलकै हम खेलिए के खेतै हमरा के रहै छै से ले आगे ओकर भए गेल रह दुओ भाई बहन मिल के हमरा नहीं देलको तोरा नहीं देलको नहीं देलको कमा के नहीं देखली खाइत खाइत में ओते दूर केना चाखनी ई भेलै जे राखि दै छै बुढ़ियो के ठोपा कथी ला बुढ़िया के कमा के नहीं खाबै छै बुढ़िया के कुछो खाइ छै बेटी हाथ से खाइ छै त हमरा दै छै बुढ़िया से बुढ़िया के देबै अरे कुछो नहीं देबै रहबे घर में एकटा बड़ी पक जो जकरा बोला के लभी तकरा चल त मैया एकदम हमरा सा तू बड़ा कहैत रहै छी हमरा की जे तोरा पुतोह से बड़ लड़ाई करै छी झगड़ा करै छी। हमरा अंगना में हे देखी ठोर पर एको दाना कथी देखबै ये ए, एहन केकरो बेटी पतो ना होइ छै जे इतना जियान करै छै के देखी कहै छै ना होइ छै नहि तऽ हमर भाई लायल रहे तऽ हम नहि खा सकी तऽ अपन फेकिए देब हम अपन भाई के सामान के फेक ए, देब चुप हमरो बजा दे कनी ए, सास के कान हक दै छियै ना कहै छै भए लाबलक भए नहि लाबलकै हम चलले चौ ने चौरी चाचर हाँ। खेत और तब लाबलकै देखी तऽ एते खेल खेत में फेंक देलकै अखन एते हम जी में खैतियै बूढ़ आदमी खैतियै, हाँ। तऽ हमरो बूढ़ तोरा आदमी सुनै नहि छी। खाइ नहि पीने से एते लड़ेला करै छै आब ताकत भऽ जेतै बरुआर भऽ जेतै आरो हमरा से झगड़ा करतै बाप रे ई एते ए ताकतवर बाप रे तऽ यार हमरा नाम नहि आब करे चल जाओ अहाँ चुपचाप चल जाओ बड़ी झगड़ा हुए तऽ झगड़ा नहि तऽ कथी हाँ। जाओ आब ने हमरा नाम टप अपने कहि देली हम सके ना बोला ले हां जाओ की? देखली नहि जा लोगो एगो खेल के लाग लगा देलको। देखली केना भगा ए, देलियै चल खेत देखली नहि चल केना भगा देलियै चल खेत चल चलते ने ई टप्पर झरका के मारि देतौ अंगना में ई ई झरका के खोल के कोच ना कोच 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 ना कोच खोल मुंह में कोच हैया पकड़ै छौ हम अगर मैं पकड़ लगी एकरा हम ला ला दुनू मन में टट देखा दै छियै हम अंगना में सिया खाय वाली गे सिया घर में सिया या मुरा अगर ई वाला ने पूछो कोच ना ओकरा मुंह में के धइ अगर हमरो खा देल खो दे गो बा कोच वाली नहीं तऽ गो अंगूर खेतै सिया कथी तोरा तोरा सकरा रह लेबे खैबे खैबे ले ले खो खो खा नै जो बेकार जरल छौ के? जरल जे सिहाय छै देख कऽ अगर सब दिना दाले भात खाइ छै कते मजबूत भए गेल छौ गे उ जे खाइ छौ अंग अथी अनार गो गो बा गो बाप रे तोरा सब कमजोर छै गे अगर ई टिकट वाली मार मार धइ छौ, धइ। अगर मार देलको ओकरा हम खा दै छियै। मार दे गे लोड़ी मार दै छौ। अरे दौड़ रे तोरे बेर तक हम नहि सकबै मार मार नहीं नहीं चोर देख तोड़ दे कोच नहीं नहीं तोरा छिल पिटा छै गे क्षमा क्षमा नहीं चोर मैं गे दो पकड़